जय सार जय सरोज आ जय ससुर देवा आ बाप मतारी के झाड़ू मारू बहू के करू सेवा। बड़ फायदा छै भाइयो घर वाले के सेवा करऽ में। अरे हम तो राति दिन लगले रहे छी, लेकिन हमरा पूरे विश्वास है अपनाहू से पाछा नहीं पड़ल है। ओना हम जे राति दिन लागल रहे छी एहिमे एकटा कारण है। यो कारण की रहतै? हमर कनिया हेबे करे एते सुंदर, आहा एते नीक छथिन, एतेक हमरा मानै छथिन जे की कहू। दोसर के कनिया कहाँ दन कोहबर राति में गिलास में दूध भरि के दै छै पीबऽ ला, मुदा हमर कनिया हमरा एते मानै छथिन जे कोहबर राति में भरि गिलास मटिया तेल पिया देलखिन। ओना हमहूँ कोनो कम नहि मानै छियै, एकोटा काज नहि करऽ देली, सदिखन बैसेने रहली, मुदा ई है जे मानबे नहि करै छै, सदिखन कोनो ने कोनो काजमे लागल रहल। देखियौ ने अखनो घरमे नहि है। ये कतऽ गेली चक्करपुर वाली? ये कोनी छियै? ये की कहै छी? हो बाबू कोनी से बजलै। आ ये कतऽ गेल छलियै? ये कतऽ जेबै, गेल छलियै कनिका बाड़ी में जरना लाबै ला। हौ दादा, बाड़ी में जरना लाबऽ गेल छलियै, चानी गुलगुला गेल हेतै। तऽ इतना जरना में चानी गुलगुला जाइ है? नहीं नहीं, अहाँ काज किया करै छी से कहू तऽ। आइए तऽ अपन घर गृहस्थी के काज हम नहीं करबै तऽ के कऽ देतै? के करतै? घर में जे बुढ़िया है हमर मताइ, भरि दिन हुक्का गुड़गुड़बैत रहै छै, ओ कहतै ना। ये किनका धीरे बाजू ना, गांव समाज के लोग कथी कहते, साउस से काम कराबी है। रे गांव समाज के लोग कथी कहते आ हमरा की कहत? नाक हमर कटि जायत अहाँ काज करबै तऽ। कहाँ नाक कटल है? कटि जायत, बुझलियै? देखू एम्हर आउ, अहाँ एकोटा काज नहि करू, एकोटा काज नहि करू, मात्र नीक नीक खाना बनाउ। हाँ। मात्र नीक नीक खाना बनाउ। हाँ। आ ओहि खाना के हमरा से पहिने खा जाउ। अहाँ से पहिने? हाँ, नीक नीक खाना बनाउ आ हमरा से पहिने खा जाउ आ डायरेक्ट पलंगड़ी पर चलि जाउ। दू केहन बात बजै छी, लाजो नहि लगै है। एहिमे लाज के कोन बात है? पलंगड़ी पर चलि जाउ, हाथ में रिमोट लिअ। हाँ। आ चैनल बदल बदल के टीवी चलाउ। ए टीवी चलाउ? हाँ। तऽ भरि दिन तऽ ओतने करैत रहै छी, आब कामो काज नहि करतै। काम काज कैला करब? हमर कनिया भऽ कऽ अहाँ काम करब? देखू तऽ अखन तऽ अहाँके मुँह केना आम्रपाली जकाँ लगैया, आ काम जे करबै तब तऽ मोनालिसा जकाँ लागब। केहन बात बजै छी, चुपू ना। अरे हम चुपले छी, लेकिन अहाँ काज नहि करू, बुझली कि नहि? ये कैला नहि करू काज हम? अरे हमरा अहाँके प्रेम के चर्चा हाँ। पूरा चौगम्मा में है कि घर वाला घर वाली में प्रेम हेबाक चाही। हाँ, हाँ। तऽ दमोदरा जकाँ आ चक्करपुर वाली जकाँ। गे दैया, साचे ये? हाँ, हाँ। मुदा हे, हाँ। आइ काल्हि हम बड़ टेंशन में छी। कैला? कैला? अरे अहाँ दिनो दिनो लटल जा रहल छी। हम लटल जा रहल छी? तऽ नहि लटल जा रहल छी? है, जेहने छलियै तेहने छियै। अरे बाप रे बाप, केहन बात कर छी। ये अहाँके बियाह कऽ के जे लायल रही, हाँ। तऽ एहने रही, एते के तबाक, एते मोट मोट बाँहि, चलिए तऽ धरती दल दल करे। अखन तऽ तऽ पिपर के पत्ता जकाँ हिलै छी। पिपर के पत्ता जकाँ? हँ, अहाँ कमजोरो भऽ गेलियै। हम कमजोर भऽ गेलियै? नहि बुझाइ अहाँके? नहि। नहि बुझाइ अहाँके? नहि ये। अहाँके हम प्रमाण दू? दू तऽ। प्रमाण दू? दू ना, कोन प्रमाण देब, दू ना। सुनू, कहै छी अहाँ केना कमजोर भऽ गेल छी। अहाँ जे खाइ छियै, तऽ खाइ से पहिने मुँह बबा जाइए? हाँ ये। बबा जाइए ने? हाँ। देखली, देखली, अहाँ कमजोर भऽ गेल छी। अरे दोसर प्रमाण दू? हाँ, दू तऽ। अहाँ जे चलै छियै तऽ डेग आगाँ पाछाँ होइए? हाँ ये। देखली, अहाँ पतिएबे नहि करै छी हमर बात। ई सचो में कमजोर भऽ गेलियै या। कथी खायब जे मोटायब, कहू ने। ये कथी खाओ, सब कुछ तऽ खैबे करै छी। से तऽ माछ मांस खेबे करै छी। हाँ। फल फूल खेबे करै छी। हाँ। दही दूध खेबे करै छी। कथी खायब से मोटायब? कथी खाओ? हमरा बुझाइए, सँझिया अनगुतिया जूता चप्पल खाय पड़त। रे मसरुआ रे, तू हमरा मारबे? ओहिना प्रेम से कहलियै, हम अहाँके मारब? बाप रे बा, लोक हमरा हँसि के मारि देत। लेकिन केना मोटायब से ने कहू। ये केना मोटाओ? ये एगो चीज पर हमरा शंका होइए। कथी? कहू? कहू ने। ई दक्षिणिया दूध वाली सब जे है, जे दूध में छुच्छे पानी धैने रहे है आ उहे पानी वाला दूध खा के हम लटल जाइ छी। हौ बाउ हौ, कारण तऽ घरेमे है। पानी वाला दूध आइए। हाँ। तऽ ई पानि वाला दूध अहाँ खाइ छी कैला? दूधमे से पानि निकालि के खायके चाही ने। दूध में से पानी केना निकलते? केना निकाल के देखो तो मसहवा। एकदम आसान तरीका है। केना निकलते? जा, केना निकलते? ओ तऽ मिझरा गेल रहै छै, केना निकलते? सुनू, हमरा ला एगो बहुत निमन आइडिया है। आइडिया? हाँ। कौन आइडिया है? मोटाई के आइडिया। मोटाई के? हाँ। ये कहू ना, कहू ना। कहू? हाँ। देखो, अपन एगो गाय किन लो। गाय? हाँ। अच्छा। हाँ, तो अपने दूध रहते, दही रहते, छाली रहते, मही रहते, घी रहते, आ उ सब जे खबै तो हम मोटाइबे करबै ना। गजब आइडिया, गजब आइडिया रे। अपन गाय रहते, अपन दूध रहते, दही रहते, घी रहते, छाली रहते, खते तो मोटेबे करते। गजब आइडिया, लेकिन ये हम होई कहाँ देव से? जखने गाय किनबै, अहाँ घास कटबै, अहाँ कुट्टी कटबै, अहाँ गोबर उठेबै, गोबर पथबै, तब तऽ जेहो छी तहूमे आधा भऽ जायब। ये ई सब हम सोच लेने छी। कथी? देखो, घास अहाँ काटि ले। माय काटि देतै। हाँ, माइये काटि लेतै। तऽ कुट्टी अहाँ काटि लेब। कुट्टी? हाँ। रे, ओहि कुट्टीके एकदम कुट्टी कुट्टी कऽ देबै। बादमे कुट्टी कुट्टी करैत रहब आ तब गोबर फेंके के काम रहि गेल। हाथे लगा के फेंक देबै। कोदारी लऽ कऽ फेंकतै कि हाथे लगा कऽ फेंक देतै? कैला, कथी होतै से? महकि जाइत रही हाथ। हाँ, तऽ अहाँ सुंघैत रहब। तब तऽ अहाँके लगोमे नहि हम जायब। अच्छा, ठीके है, फेंक देबै। आरो? आरो कहाँ कोनो काम बचलै। बचलै की? दूध खाय वाला काम आ बैठ के मोटाइ वाला काम। हाँ, दूध खाय वाला काम आ बैठ के मोटाइ वाला काम। ठीक है, तऽ हम जाइ छी गाय कीनऽ। जाइ छियै? हाँ। ढौआ कौड़ी हौ? ए, रखने छी की। रखने छी? जाउ, अहाँ आराम करू गे पलंगरी पर। अलू, हम जाइ छी। जाउ, जाइ छी गाय कीनऽ। गाय रे, एहन गाय किनबै ने जे देख पड़ोसिया जड़ि मरतै। हौ ककरो गाय बिक्रीमे छ हौ हौ ककरो गाय बिक्रीमे छ कए गाँव घूमि मिली गाये नहि भेट रहल है हौ ककरो गाय बिक्रीमे छ हौ हौ ककरो गाय अरे वाह अरे कते सुन्दर लड़की है कनिका बजबै छियै हेलो जेना हम गहूँम खेतमे के कौआ रही हाय कहलियै कथी नाम हवा बिजली बिजली हाँ कहलियै बियाहल छी कि कुमार है कुमार कुमार है हाँ अहाँ तऽ कुमारे छी आ हमर बहू कोबर रातिमे मरि गेल कहलियै हमरा जोरे बियाह करब बिया हँ अहाँ जोरे हँ ऊँ ई कथी भेलै ऊँ आइए एगो गप कहू कहू ने आइए अहाँके घर हब देह दशा देखला से घर नहीं बुझाइया नहीं बुझाइए ए कोठा वाला घर है चार गो कोठली है तो ओना कला धकले छियै सुतऽ काल में एगो कोठली में मूड़ी धऽ दै छियै दोसर कोठली में टंगड़ी धऽ दै छियै तेसर कोठली में हाथ धऽ दै छियै आ चौथा कोठली में जे बाँची से धऽ दै छियै आ खेत 15 कट्ठा खेत है आ बीचे अंगना में टॉयलेट है एना के मुंह बने है बुझलिए करबै बियाह हाँ ये करबै आ नी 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 आ, ले, ले, ले। चलू चलू मंदिरे में कर लै छी। चलू पंडीजी नहीं छी यौ पंडीजी गेल छै घर पर यो दैया ई मर्दाना कहाँ होले या ए काल्हे रात गेली गाय किन आ अखन धरि नहि होले ई झूठो फूसो के मर्दाना से होगाबे त अछि चारू गाँव में हल्ला है ते अपना दुनू के प्रेम के चर्चा चले कहाँ होबै है हौ बाउ हौ ई बियाल मुँह सगाल मुँह केना देखैयै ये मुँह केला झाँपने छे झपाइया हटाओ ना हाथ ये माला सब पेनने छियै हाँ मंदिर गेल छली गा मंदिर हाँ आइए हमरा जगह तऽ कहियो नहि मंदिर अहाँके चलाय आइ चला गेला चला गेल हाँ तो गाय कतऽ है गाय गाये जका है गाय जकाँ है हाँ एकदम सधुआ नहीं सिंह है नहीं नंगरी